गे माय कथी भेलै? नहि कथी, अहाँके नहि देखै छी तऽ हमरा मोनो नहि लगैए। हमरा अपने घर में हमरा जेना बुझाइत रहै जेल में कैद कऽ देने, मन होइत रहै कभी भेटू कभी भेटू अहाँ से, लेकिन हम सुतैत रहै छी तऽ अहीं अहींके सपनामे डूबल रहै हम छी। तऽ अहींके फोटो एना कऽ धऽ लै छियै तब सुतै छी, ओना नहि नींद होइ है। हे आब लेटो भऽ गेल, आब घरे जाइ छी। हँ ते जाउ, हमहूँ जाइ हँ छी। हटा। आह, ओना भेलै? केला मारै छियै? ई फूल चाटी छलै प्यार के। प्यार के? हाँ, आब जाइ हम छै। करियै? नहि, अहाँ नहि करू, अहाँके नाक में बड़ गंदा लागत। तऽ जाइ छी साफ करा के आब। अहाँ करा के आब, हम जाइ छी ला, हम जाइ छी ला। लवली। आय आय, thank you, जाइ छी, बाय। होत, बाय। जाइ छी हमहूँ घर, मूड फ्रेश भऽ गेल हमरो। हाँ बौआ, हाँ तऽ आउ ने, कहिया अयबै? आँय, वएह कहली, लवली के देखऽ कहिया आबै हमर बेटी के? हाँ से बात है, से नहीं, जल्दी आओ। हमर बेटी कखनो सुंदरे लगे, तैयार होए के जरूरत नहीं है, खाली अहाँ सब देखऽ आओ आ रिश्ता फिक्स करू। माय गे। हाँ लिअ, हेतै ल, जल्दी आबि ल। ल रखै छी, ल नमस्कार। कथी भेलो? केकरा से बात करै छी? गे तोरा जानना है कोन जरूरी ककरा से बात करै छी नहि करै छी? तोरे कथा कुटमैती के बात करै छी। हमर नहि तऽ कथी बुरारी में हमर? हम नहीं करबो दोसर जने बियाह, दोसर के घर। आँय, अरे हम नहीं करबो दोसर ठामन बियाह। तऽ कतऽ? हमरे घरे में करबे, घरे में। हम एगो लड़का पसंद केने छी, हम घर में करब। तोरा हिम्मत केना भेलो गे? आँय, तोरा बुझल कि तोर माता सख्त खिलाफ लव मैरिज के तऽ जा छ लव करे ला मारबो ने एक झापर कंचट्टी। हम सही बात कहै छौ, हम नहीं करबो दोसर से तऽ नहीं करबो, ओकरा से कह दे। हां बेसी बुझै छै तू, बेसी बुझै छै। हम कह दे छौ माय, हम मर कट जबो अगर ओकरा से बियाह नहीं कर देले तऽ फांसी लाग जबो हम। आय गई गई, अचानक तोरा कथी के माथा हाथ धो देलकौ? माथा हाथ नहीं धो देलकै, हम ओकरा से बहुते प्यार करै छियै। के हौ है ओकरा? के है है के? पिपी। ग नामे सुन के थू थूक धरऽ के मन करे तो के। चुप तू, आ थू थू नहीं करी, हम ओकरा से प्यार करै छियै। कह दै छियै, हमर घर में आइ तक लव मैरिज नहीं भेलै, भागा पड़ा के नहीं कोई बियाह कलकै, आ तू जे करबे ना तो बुझ लम की हाँ कह तो तू देबो। बियाह नहीं कर देबे तो हमहूँ मर जबो जहर खा के आ कुछो कह के तब लैत रहिए, एकलौता बेटी मर जतो तो खुश होइए। आगे तोरा कनिको मतार के इज्जत के ख्याल नहीं हो। तू वही ला तो कहै छौ हमरा तू हे बियाह करा दे त हम भगबो नहीं। आगे भागा तक ला बात चलि गेल हो गए। तू नहीं करा देबे तो वही करबो। बात बुझ ना मता। हम नहीं बुझबो, जा हम बियाह करा दे ओकरा से। कते जिदिया ही भऽ गेलै, के दुना की की खिया देलकै की जान गेलियै। आगे बेसी बुझै छी हे तू, तू तू की जान गेली दुनियादारी के बारे में गए? आय हम देखने छी दुनिया, तू अखन दुनिया नहीं देखने छी। दोसर के लऽ लऽ में लाके दोसर के देखा सी के देखाउस कऽ के तू लव मैरिज करबे? किन्नो नहीं होय देबो हम, बुझले? तो कर बने कर दे। चुपचाप घर में, चुपचाप घर में बैस, टांगरी चीर के घर में धाव देबो। हमर खिलाफ जाय हम नहीं होबा देबै, हम होबा देबै? हम दोसर के समझाबै छी हमर बेटी ओना करत? किन्नो नहीं होय देबै हम तो। कोई दे छी फोन को के। हाँ हेलो, कतऽ छियै? एगो बात कहऽके छलै, सुनू ने पहिले। कथी भेल? हमर माय ने दोसर ठमन लड़का खोजी हमर बियाह कराबला। दोसर ठाम? अहाँ नहि कहलियै अपना दुनू वाला बात? कहलियै, लेकिन माय बाते नहि बुझी, कहियो हम अपना पसंद के लड़का से बियाह करेबो। ए से बात है तऽ लिअ, ठीक है, हम अहाँके घरे अबै छी। हाँ हम उहे कहऽ बला छलै, हमरा घरे आउ, हमर माय से हमर हाथ मांगू। नहीं बियाह भेल अहाँ से नहीं तो हम मरि जबै। आ मरे हरे वाला बात दिमाग में नहीं सोचू, हम अखनते अबै छी। भौजी, भौजी ए। हाँ। निया न। कथी भेल यौ बा? लवली है ने? लवली? हाँ, कथी भेलै यौ? लवली से हम सच्चा प्यार करै छी दिलो जान से। कथी भेलो? कथी? ओकर माय दोसर ठाम रिश्ता करे। ओकर माय दोसर ठीन रिश्ता ओहि लए तू करे। टेंशन में कैले छै? हम ओकरा बिना नहीं जिया सकबै, मरि जेबै हम। तब तखनी से एकरा देखै छियै मुँह लटका कथी करि कऽ सोचै, कथी सोचै छी अहाँ? लवली कहलकै हम अहाँ बिना जिंदा नहीं रह सकबै, मरि जेबै। कहलकै अहाँ आउ हमरा घरे, हमरा माय से रिश्ता मांगू। अहीं टा कथी लए जेबै, हमहूँ सब जेबै ने। हाँ तऽ कहलकै अबै ला रिश्ता मांग और कहले। तो चिंता नहीं कर, बुझलही? हाँ। हम सब चलै छी सब गोटा संगे संगे चल आ देखै छियै की की कहै छै। नहीं दान दहेज, हमरा दान दहेज नहीं चाही, हमर भाई के खुशी खाली चाही। हाँ। तो मुंह मुस्कुरान दही ना। चलू ओना नहीं ने कर। तऽ, जाइ छियै। गेट लगा लियै। हम ओकरा बिना नहीं जिया सकबै, मरि जेबै। तो चिंता नहीं कर, हम सब छी ना। जेना होतै तेना बियाह करेबै, ओकरा माय के मनेबै, ओकरा भाई के कहबै, सबके हम कहबै। मना चिंता लेबै नहि ना, करू। चिंता नहीं करू, चल। चल। कहाँ अभी बाप रे, फोन के आधा घंटा भऽ गेल। जल्दी बैस, बैठू बैठू। केना हाल चाल? मम्मी घरे पर है? अहाँ घरे पर है। गोर लगै छै। खुश रहू, खुश रहू। खुश रहो। हमर माय के केहनो के मना लियौ, नहि तऽ हम मरि जेबै एकरा बिना। अच्छा ठीक है, हम सब वही ले लिया, अहाँ अपना माई के बजाओ। माय के मना ले भैया, हे प्लीज। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। जाउ ने, जाउ ने, बजाउ ने माइक के। तू मूड नहीं अप कर की अबै हे ओकर माई, हम माई के बस बात करै छी, बुझलही? हाँ, आ धिया पुता जकाँ खेलने कर जे हम एना भऽ जेबै, ओना भऽ जेबै। चल ना यार। लालो आ जाइ छै, कथी भेलो? नमस्कार। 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 ई सब के है? ई है हमर पिपी, हमर जान आ एकर भैया। आगे ए, उठो, उठो ना। बात पहिले सुनू आ, ना। उठो। की बात? लात गई। पसा के बैसल छी। आय आय आय, चुप। बेसी बम जेटी तू कया से कया से तू बम जेट भ गेलै? आय। सुनू ना धिया। कथी सुनो? ई कोन बात भेलै? बच्चा सबके अहाँ फुसलाबै छी, ई घर देखी कराबै छी। हम नहि फुसलाबै छी, हम एलियै अहाँके इज्जत बचाबऽ लेल। कथी? बुझलियै? इज्जत अहाँ बचेबै? अहाँके ई के है? हमर बेटी है। के है? बेटी है, बेटी के जन्म देने छै, लेकिन ओकरा की कह चाहै छै, ओ की करऽ चाहै छै, तऽ नहि अहाँ बुझै छियै। ये बेटी हमर आ इच्छा पूरा करबै अहाँ? इच्छा, इच्छा अहाँ अपने पूरा करू, लेकिन बाद में जाकर किछु गलत कदम उठा लेलक अहाँके बेटी तऽ अहाँ नहि बाजि सकै से छी। हम सब सम्हारि लेबै। अहाँ सबके बीच में पंचायती करे कोनो जरूरत नहीं। निकल जाओ। हे, पंचायती करे ले आयल छी हमरा आरो की अहीं के अहीं से बातचीत करे ले आयल छलियै। गे आ, यह दिन हमरा देखले आ, यह यह दिन देखले तू। माय, कहै छी अहाँ अपना बेटीके नहि कतहु कर सकै छी। अगर जे एकरा कतहु भेलै ने तऽ हम तऽ अहाँके थानामे रिपोर्ट कऽ देब। हमहूँ मरि जेबै एकरा जने बियाह नहि करा देबै तऽ। कत्ते के माय, कत्ते के माय? हमर जनमल छै? हाय, हमर जनमल छै? हाय, हाथ सोचू ने, आगा नहि हाथ बढ़ाउ। की हाथ अहाँ बढ़बै छी? बड़ चलबै छी। अपन घर अहीं में टा या तऽ माय नहि छियै। चुप। हमरे हमरे कपार में सटा गेलै, इज्जत बुरा भ गेलै। चल गेलै, जानते तो छोटे में मार देती। आय। बेटी के अहाँ बियाह दान करबै कि कुमारे रखबै? हमरा हम करबै। हम घर देखी कइने छी, घर देखी के लाई बोला छी, एकरा हम एहन देख लेने लड़का छी। नहि भेटत अहाँके, बुझलियै ने? माय बियाह नहि करबौ। यह ने बंठा के हम जमाई बनाए। बंठा के अहाँके हमरा बहिन- दूसत नहीं आदमी। अहाँके बेटिए पसंद केने छै ने? ओकर पसंद ना पसंद हम जनबै, अहाँ नहीं जनबै, बुझलियै? सब कुछ माइये बाप के शौक से नहीं छै, अपनो शौक से होइ छै। हमर बेटी कोनो शौक होतै, कैला हम लव मैरिज नहीं करब, हम खिलाफ छी। हमर खानदान में कोई नहीं करता लव मैरिज, बुझलियै? हम करबो नहि तऽ हम मरि जेबो। गई, बेसी बुझबे गे, बेसी बुझबे तू, बेसी बुझबे। हे, आ की कहै छी? अहाँ सब चल जाओ, एकरा सीधा हम कहबै, जाओ। ओकरा बिना जिंदा नहीं रह सकब। हाँ तो जो मर जाओ। जिंदा नहीं रह सकबै तऽ सुन ले। हाँ, सुनू पहिले, एम्हर सुनू। सुनू ना। जिंदा हमर भाई ओकरा बिना नहीं रहते, ओ एकरा बिना नहीं रहते। बाद में किछु हैत तऽ हमरा दूरा पर अहाँ नहि ताला खटखटाबा आबि जाओ सकै। जाओ जाओ, आते से जाओ तो हम सीधा। ये ना सुनू तऽ, ये ना सुनू ने, एकटा गप सुनू। कथी? ठीके छै, अहाँके नहि गप सुनै के, हमहूँ जे कहै छी कनी बात मानू। की एकटा बात कहू, अखनी अहाँ कहै छियै कि से हमर नाक कटि जायत कुछो न। तऽ नहि। काल्हि भने जे अहाँके बेटी भागि जायत तब कतऽ इज्जत रहत हमरा, से कहू तऽ? गै माय गै, कैला भागत हमर बेटी? तऽ उहे जब नहि भगबै लए चाहै छियै ने, तऽ हमहूँ इहे चाहै छियै कि दुनू गोरे के सलाह से बियाह करा दी। अहूँ के घर इज्जत बचत, हमरो घर इज्जत हमरो बचत। हमरो देवर कतौ नहि भागे, अहूँके बेटी कतौ नहि भागे। हम एकटा बात कहै छी, देखू, हम अभी भलमनसी का मन से कहै छियै, हमरा घर में लव मैरिज नहीं होत। नहीं होते तैं न हम एलियै घर कथा एना सुन- कहऽ के लेल। अब अहाँ बेटी के हाथ रुकू, मांगऽ रुकू। लेल एलियै भाई के लागी। ये ना सुनू ना, लव मैरिज छियै से के जानै छै? हम अहाँ? लोक नहीं जानते। लोग नहीं कोई जानते, नहीं केना जानते? जानते? के जानते? रिश्ता के लिए हमरा आरू बस बात खत्म, ओते बढ़ा दियौ ने। लोग के कथी लए हम कहबै से दुनू के लव चले है? हे, जो ना। हम एकटा बात कहै छी, हमर बेटी के खुशी हमर खुशी है, लेकिन हम दुनिया के देखने छियै, लव मैरिज जे भाग भगौड़ा करैत रहे है तऽ बाद में बड़े दुख होइ है। नहीं होय, हम बैठू। बेटी के नहीं बैठू, दुख बैठू, दिया चाहै छी। ये ना सुनू तें ना। हम ई लव मैरिज के खिलाफ छियै, बुझलियै? हमरो आरके गप कनी सुनू ने। हम सुनब, हम कहाँ कहै छी नहीं सुनब से। माय। आँय। अहाँके बेटी हमरा कहै छलै भागै लए, नहि तऽ अहाँके बेटी लऽ के हम कहिया नहि रहिती भागि गेल। अहीँके इज्जत के लागी हम आयल छी अहाँके घर रिश्ता लऽ के ने। नहीं तऽ एकटा बात कहू तऽ, सोचू। एकरा आरके भागे के रहितै तऽ भागि गेल रहितियै ने कहिया। सेहो बात। आ हमरा सबके कथी में कमी छै? धन संपत्ति घर द्वार सब चीज छै। क्या अहाँके बेटी एकदम खुश भऽ सकैया, क्या खुशी बीघा रहि। जमीन है? 4 बीघा जमीन है, दुइये भाई छियै। अगर जे अहाँ बेटीके कतहु भऽ तऽ बेटीके बियाह कर सकबै? अहाँके बेटी हमरा फोन कऽ के कहै छै हम मरि जायब, अहाँ बिना जिंदा नहि रह सकब, तब ने हम एलियै अहाँके घरे अपना भैया भौजीके लऽ के। कहू तऽ मरि जेतै अखनी तऽ कते बेर रहबै अहाँ से कहू तऽ आ नहि एकटा बात कहू तऽ हम अहाँ बेटीके कथीमे दुख देब आँय अस्थिर अस्थिर भाई अस्थिर से तऽ सुनू हम हम सब ओहन आदमी नहीं छी खराब बुझलियै अहाँके बेटीके लेल बढ़िया रिश्ता है हाँ बात मानू आ कहिया कहै छी शगुन के सामान लऽ घर कऽ अबै छी। दुआर है ना सब हाँ, चीज छै सब अहाँ जाके कुछ देख सकै छी दुइये भाई छियै हाँ दुइये भाई दुई भाई छी ये ई छोट है ना हाँ कनि बेसिए छोट भऽ गेल है ठीक है ओ तोरा तऽ कहलहुँ ठीक लगतौ बड़ नीक बंठा एते छी लेकिन हम बड़ प्यार हम ओकरा सब कुछ देख सुन सब कुछ था लगा के प्यार केने छी गे ओकर व्यवहार से ओकर हाइट से ओकर देह दशा से नहीं केने छियै आइ कमेबो करे हमर भाई हाँ कमेबो करे हाँ काम करे यहाँ के नौकरी है हाँ ये हम तऽ कहली हम जकरा जोरे करे वाला छलै ओ विदेशिया छलै विदेश जे हाँ तऽ गेल विदेश से तऽ कखनो अपना देश में काम करे छलै। से तऽ नीक है ई ठीक है सुनू ना कथी कहै छी ई लव वाला बात है ना कानो कान ककरो खबर नहीं होतै नहीं ककरो कहबै खबर। के कहतै कहबै से हम कथी कथा कुटुमैती आयल छलै चुपे चापे तऽ बुझलियै ने तऽ आब कथी कहू आब एते बात भऽ गेलै तऽ हम कथी कहू अच्छा ठीक है हम सब अखनी जाइ छी औझका आठम दिन के दिन है हम आबि कऽ जे है जे शगुन दऽ देबै कनिया के हाथ का में। कऽ लेब ना हाँ, होतै। चट मंगनी पटबी अयबाक चाही कनिया कहीं गोर लागऽ, गोर कहीं लागऽ, आदमी सबके खबर जे भऽ जेतै तऽ खुश हमर रह इज्जत खुश रह उछैले जेतै तू गोर लाग सासु के खुश रहू खुश रहू चलो ना भैया भौजी खाना खा ले नहीं नहीं अखनी नहीं खा भऽ गेल अखन केना खैतै रिश्ता भऽ जेतै तहन खैतै अच्छा ठीक है प्रणाम तऽ अखनी जाइ छी चलू चलू गुण पर जाओ माय आँय हमरा जान के हिफाजत से राखब बुझलियै ने हाँ यौ हाँ जेना हम मारे पीटे छी एकरा नहीं वो नहीं कल चल